ती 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 था ती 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 था कते नीक लागलै ये बाप ले ए, रुक रुक कतऽ छला खेला गेल त खेला गेल छला घर में काम धंधा नहीं सुझा जाइ छौ खाना खाइले दी तीन बेर खा लेलियै भात खुद्दी के रोटी ठनमन के तरकारी देखा निठल्ली के कह तीन बेर खा लेली हन आ एते एते खाय है आ ठूसत रह है एगो काम धंधा नहीं करे कोरिया कहीं के जहिया से एकर बहिन गेल हन तहिया से कुछ नहीं करे है कर लोकनिया में आयल तऽ एते बैस के रह गेल हन हमार बहिन तऽ घरे में थी पलंग पर सुतल थी दीदी अहाँ ती ढकना दू खखार फेंकला भगला के ढकना तोरा हम ढकने से कपार तोरा हम फोड़ देबा हम ई बुढ़वा के की थोन घर के न घाट के दुश्मन अनाज के यो के ना धुन को रहे देखे जा घिना के रखे थू थू कऽ के एता शरम नहीं लागे हो कन हैं कथी के धरम कोनो थोड़ा के लेके हम भाग गेलिए थोड़ा के कि लेके कोनो थोड़ा ई सरवा जे हमर बेटा है ना बड़ा बदमाश है कन कनिया के तऽ दऽ आयल आ कनिया के बहिन के एते पर रखने है कन पता नहीं की अथी एकरा से फुराय है कन वो तो हमार दीदी अंडा पार गेल थी एले आ वो अंडा फुटते कि हमरा ला बहिन पूत भिंडी सब तू तू निकला लाते तू देखी बेसनमी के वह अंडा तोरा माथा पे हम फोड़ देबो अंडा फाड़ के अगर दीदी तोरा अंडा दिए गेलो हन बोले के शर्म नहीं होगा पेट में तऽ अंडा हे भगवान केहन एकर माय बाप पैदा कऽ देलकै एकरा बाबू दी हट गेलो हट गेलो हमरा त हम खेरे जाई ए रुक ए रुक आय घर के काम काज केला हम ककरो बाप के नौकर नहीं थी त कोई तोहर बाप के नौकर हो जे तब तोरा निठल्ला के तरह बैठा के रखतो आ खाना देतो हाँ थी ना हमर दीदा दी के बाप जीजा जी के बाप उस सरवा के त हम लाठी से कपार हम फोड़ देबै हम आबो कबो ना हमरा हमरा दीदा दी की कितनी कहबै ना तऽ हमर दीदी माथो माथ भरत माथो माथ ए छोरी हाँ। देख यहाँ पे रह रहे के हो त काम धंधा कर कर वो गाय गोबर में जाके जो गोबर उठा के गाय के ये केहन है के खा खा के एते सिलौट जैसा हमरा दे तोरा हम अभी हम माथे हम माथे हम फोड़ देब हम Oh no! निठल्ली कहीं के घर के ना घाट के दुश्मन अनाज के बाप रे बाप केहन हमरा माथा में बिसा गेली छौड़ा के बियाह के लिए अपना सुख ले आ ई छौड़ी अपना सुख यहाँ पर देखे है कन हम खेले जाती Oh no! देखला झंडा भगला कि ना भगला आ कहाँ तोर जीजा के जीजा कहाँ तोर दीदा दुआ खेले गेली आ आबे दा सरवा के हम ओकरा बताबै छियै इधर आ। चल पहिले गाय घर में चल गाय के घोल में थरिया दते हम तिया दो देखै छी झंडा वएह सरिया तऽ तोरा उठा के बजरबा देबो सीधा हम चल ले बाप ले बाप चल घोर में रे थरा दुआरे बोक देख जुबान संभाल के बात में तनी तोड़ देबो तोरा। पता था केहन है चोरी हमरा कहे सरदुआ चल ई हमरा कनी गो जो सरदुआ कहया के तोर हम बाप के उम्र के छियो आ तू हमरा सरदुआ कहै छै बाप खाऊ दुआ की निकल थरा दुआ के थंगे बोंगो पता कली बाप रे देखा हो समाज लोग सब केहन ई करम जल्दी हाँ हमरा कपार में बैठा गेल हाँ जहिया बहिन के साथ में आयल तहिया से यहाँ पर रोटी तोरा फ्री के हमर दीदा ठेला ठेला के लबै थी ठेला। तब हम खाए थी देबा तोरा हम चल इधर वे नान मान देख ई जते गोबर हो एकरा साइन के आ गोइठा चिपड़ी से देही सुखेला क्या गुना हम नहीं करबो तू देखे चाहिए हम ले सिर के मारबो तोरा हम Oh no! तू नहीं करबी तो क्या हम करिए गे हमरा गोबर थाने नहीं आवे त खे आबै हो ए, कते भरि थरिया के पांच बेर भर दी पाँच बेर भरि दिन में कल केहन है निठल्ली है पाँच में भरि दिन के एते तो हुर हुर के खाए है आ काम करेगा में तित्ती तित्ती खेलेगा मारे डंडा से हम ठीक कर दे तोरा हम बहुत पोता बहिन के था तू रे ए अपने करम जो ऊ का फुला दू हमरा पोहगे पोता करबा बाप खाऊ की कहीं के ओ दीदा की भेलै की भेलै अच्छा हो दा की भेलै बाबू तोरा मुंह के फुला देबो हम Oh, no. एकरा किया ने पहुंचा के आबे त ससुराल की भेलो कैला कैला बोले छु कुछो पहिला बोले छहु ऐ छौरी के ने तो दो तू अपना ससुराल आ एतौ रहतौ तो कहीं सब काम धंधा कर दो घर तोरे के खटिया पर धुतै थियो तोरे थेला के कमाई है, खाइ एना केला बोले छियै? पोताले हाँ? तोरो दुआ थाक पुरखा ना तोरो थाक पुरखा के बूढ़ा फिर दियो बाप रे बा देख छोरा तोरा हम कपार फोड़ देबो अगर एकरा नहीं पहुंचा के ला तो नहीं तो एकरा छोड़ के आ आ कन्या के लगे हमर अब पुतहु के। एगो के बदला में एगो के धैले छियै कामे काम कामे कर देला ना हे भगवान केहन निठल्ला हमर बेटा भ गेल कते बढ़िया दिल्ली में रह साल कमाए खटाल से आ जहिया से एकरा हम शादी बियाह के लिए तोरा कल शादी बियाह कर देला तू अपने ना कर देला शादी हम एना दिल्ली बम्बई कमाए भाल ले भाल ले घोल में कुत्ता घुतल धाइ दी बा भाल ले जुबान बंद करने तो हम तोरा हम कपार फोड़ देबो हम कैला कैला अहाँ सब लड़े छी से दीदादी एगो बात तू हम देता लो तनिया में थो महीना पहले अयली आ थवे महीना लग गेली लोग तो पाँच पाँच साल रहे थी अपना बहन के लोकनिया में जाती पाँच पाँच साल पाँच पाँच साल रहै छै तऽ कामो काज करबै ना कि खाली खैबे करबै घूमबे करबै आँय? थवे महीना में तोहरी बुढ़वा बाप बहुत पोता हमरा ते उ फेर गाड़ी दै है देखे छै देखे एनाहिते हमरा बोखा पोता कहत रहा एकरा कन को तमीज काम नहीं है करू ना खाली खाइ छी आ छोरी सबके साथ एने से एने से एने काम देखै छी करै छियै पाँच बेर देखाइ छियै ना तऽ छओ सात बेर धरो फिर ले भगवान अरे बेशर्मी के एकरा दया हमर पुतहुआ के लगे आगल सरवा तोरे कारण ना होय हो तू ही गलक बाबू रे हां रखे एकरा घर में रहते वहां पर जाके की करते अब हम तऽ चल जाइ छियै ठेला लेके कमाए ला तऽ हमरा की मालूम घर में की करे नहीं करे ठेला के तोरा देखे छियै तू काम कर सके की करे छा निठल्ला कहीं के एकरा चक्कर में ओ ठेलो तोरो छोड़ तोरा देलक चक्कर में हम बात सुन रहल छी ना तऽ हमरा आँय? 10 रुपया दे दा हम टेम्पू धऽ लेब हम भारी लागल हो गेलियो भारी के आ बात नहीं तहिया छै ना, तऽ खटिया काम काज पर करबै ना। पदरा में थुतबैत रहल तहिया भाली नहीं लगलो हम दाइ ए कहे देख तो नाला साफ कर दो साफ कर नाना एकरा मरि गेल एकरा कहीं गोबर पाथेला नहीं तो एकरा छोड़ के आ छोड़ के आ एकरा से। पथरी त के बताओ नाना तो पाटतो तो आराम से कहबू ना तब ना पातै ओ ना थोड़िए पात आराम से आराम अरे से हमरा दिमाग हे? काट जाओ कनी जब भी देखो ती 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 खेल के आबो हो गांव गांव घर में घूम के तू की चाहे छै एकरा हम पहुंचा दिया यहाँ रहते तो कहीं सब काम धंधा करला बर्तन बासन पड़ल है घर में देखे छी गाय खैर ने बाहर रहना भिनसर से एको बार ने खैर हम बाहर ककरो बाप के नौकर नहीं थी जे हम बहाल अहाँ काम नहीं करबै तऽ लो हाँ एकरा दो या। कहियो दियै यै हाँ जो भाग यहाँ से जो अपना घर रहिया वहीं पर चलू खैरिया चलू दिया। चलू पहुंचा दै छी बहिन के चलू चलू जब कामे नहीं करबै अहाँ भाग, भाग, भाग। चलू जब कामे नहीं करबै तऽ केला रहबै चलू दीदानी कल तो दबो लेकिन गांव में तोला पर के बेतना थोड़ा हमरा थप दिन याद है अच्छा चल देखै छै आब ये हम कि हाँ हमर पुतहु आ गेल भगवान हमरे सब काम करे पड़त छोड़ हटा अपने कॉलेज ई निठल्ला जे हमर बेटा है ओहो ने कुछ काम धंधा करे है घर के कौन को खेत में जाओ कोनो बथन्ना पे जाओ कोनो बाजार जाओ आ सब काम अपने करे पड़े है जे से बुढ़िया मरल तहिया से एगो पुतहुओ के लिए सेहो नहरे पड़ल रहे है कन ई छौड़ा के चक्कर में आ निठल्ला खुद नहीं करे काम आ ओकरो नहीं करे दै है कन छोड़ हम अपने कॉलेज छी हे भगवान